जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोगन के मिथिला तक न्यूज में स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी जे दीपावली के दिन चलि रहल अइ आ इहे दीपावली के दिन में जे छै से मेयर प्रत्याशी मधुबनी नगर निगम मेयर प्रत्याशी नवीन मुरारका विगत कतेको सालसँ जे छै से बच्चा सबके मुँह पर मुस्कान आ खुशी लाबै छथि आ पटाखा आओर मिठाइ बाँटि कऽ, जे विगत पिछले सालके अनुसार ही इहो साल जे छै से बच्चा सबके बीचमे जा मिठाइ आ पटाखा बाँटि बच्चा सबके खुशी आ दीपावली, जे बच्चा जे छै से पटाखा आ मिठाइसँ दीपावली नहि मना सकै छथि, हुनका घर जाकऽ ओ पटाखा आ मिठाइ दऽ ओ खुशी देलखिन हेँ, ओ दीपावली मनबैके जे छै से अवसर देलखिन हेँ जे सब बच्चा जे छै से मनेतै। आ से समाज सेवा जे छै से बहुत प्रकारके होइ छै आ बहुत देखैत हेबै, लेकिन ई नवीन मुरारका जे मधुबनी मेयर प्रत्याशी छथि से बच्चाके लेल कतेक सोचै छथि, जे एकटा बच्चा देशके उज्ज्वल भविष्य होइए, जे बच्चापर आबऽवला देश जे छै से इएह नन्हा नन्हा बच्चा जे छै से सम्हारतै आ देशके लेल किछु जे छै से बनतै। ओहि उज्ज्वल भविष्यके खुशी जे छै से जाकऽ घर घर जे जाकऽ बँटलखिन हेँ, ई बहुत बड़का प्रशंसनीय बात अछि। आ जनताके बीचमे जाकऽ ई बहुत आशीर्वाद आ प्यार पाबि रहल छथि आ जनता जे छथिन से हिनका नवीन मुरारका जे मेयर प्रत्याशी छथि हुनका अपन बहुत साथ दऽ रहल छथिन। आ देख सकै छियै जे बच्चा सबमे कतेक खुशीके लहर अइ पटाखा आ मिठाइ देख कऽ। एहिसँ पता चलैए जे कतहु ने कतहु नवीन मुरारका जे विगत कतेको सालसँ पटाखा आ मिठाइ बाँटि रहल छथिन, ओ जनता सबके नीक लागै छनि आ जनता सब अपन साथ दऽ रहल छथिन। धन्यवाद। एगो, दो गो, तीन गो, चार।